बाप रे बाप, अभी तक अगने बाहरे छियै। जाइ छी हम कनी काम पे। अंगने नहीं बाहर त कथि करू, इहो जे करै छी से बेसिए क दै छी। से एना केला बोलै छियै? एना केला बोलै छी? 2 साल हमरा भगल नहिरा गेला, हमरा नहिरा के दई आउ। बाप रे, खाली नहिरा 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 में कथी रसगुल्ला है बड़का बड़का गो? हां, एक के गो नहीं, 1000 गो है, आ चाहे नहीं है, हमरा नहिरा नहीं नहिरा उरा नहीं जाय के हो, से सुन ले पहले। चुपचाप खाना उना बनो, हमरा दई आ। फेन कहै छै तू हमरा से मुंह लगेबे, कहै छै ना नहिरा नहीं जाय के हो त नहीं जाय के। खाना उना बनो आ खाब, हम जाइ छी तब तक आबै छी। कथी भनसा त बनेबे ने करबा, खाना बना के दै छी खाइला, खइहे नहीं, मुंह ने लेवा नहीं लगा दी त फेर कहेला। नहिरा जाबे, नहिरा में कथी रखने हो बाप मतारी? कथी रखने है? सोना के पीढ़ी रखले है। द देने हो ना? देने रहे नहीं रहे त ओहने छे तू ओते दिना से हमरा रखले। बाप रे बाप, जेना my आ बाप जे हो नहिरा में कथी रखने हो पता नहीं, खाली नहिरे जाब नहिरे जाब। नहिरे नहीं जाओ, हमर जे जेठकी बहिन है छोटकी बहिन से दिन रात ओकर घर वाला ल जाय है, ल नहीं। ये हमरो त बहिन है, हमर बहिन कहां जाय है? कहां आबे बहिन त दिन रात रहया घर ही, एगो हवा केन बकलेल से बियाह न होया भागो। ये कथी कर छी बस तोहार घुर घुर का चल जाय त कथी नहिरा ससुराल के रकम। नहिरा नहीं जाय के है त नहीं जाय के है। हैं हम केना नहीं जेबै, हमर भौजाइयो सब जाई है। कहलियै नहीं जाय के है? आ हमर माई कहिया आब हम जइबै। माई के कहियो त आबेला, अहाँ के नहीं जाब। माई के अकेला कहियो हम आबेला? माई एती समझी होत। अहाँ चल जेबै त हमरा खाना के देत, पानी के देत, से नहीं बुझै छी। आ नहिरा जाब नहिरा जाब खाली करैत रहै छी। अहाँ कथी करबै? अहाँ के भौजाई फुटानी करत आइया बैठ के। ये भौजाई नंग के रहे कनिया अपन दे है। हम नहीं छलियै त केना रहै छलियै भौजाई ल? अहाँ नहीं चले, छोड़ू ना, अहाँ नहीं चले तो देख ले चलिए। आब अहाँ के लिए तो ना ना उ सब चीज हो के चाही। हां, हम आबि गेले त अहाँ के घोटाई न है ओकरा हाथ के खाना पीना कि भौजाई के सुख दिएला अहाँ ओना कइने छी। सब हे मिल सोचे छी उनको तो कोनो बात नहीं समझलिए। आइ 2 महीना से ऑपरेशन करे ने त वही के धक बैठल है। आते दिना से छटकिए त छटकिए करते आ जेठकी कथु नहीं करती, पूजा मैया करती ओकरा। भौजाइयो के त लालसा छले कि हमर दियोर के जे शादी होता है त घर अंगना रहते त सुख हम करब, त ओहे सुख अपन करे है। तो ओकरा त दिन रात त सुखे ने है, आ हम दिन रात ये झरै ककारी। आ हम उ सब चीज नहीं जाय छी, नहरा नहीं जाय के त नहीं जाय के, सुन लू पहले। आ हम कह दै छी भनसा नहीं करब त नहीं करब। करे पड़तो मौगी भनसा तोरा, केना नहीं करबी तू? नहीं करबू जो। त खैबे कथी? तोर बाप के करे जी। तोरे करे जी, बाप के करे जी कहै। चुपचाप खाना बना के रखने, हमरा आबै छी काम पर से। आ उन्नी से लियो नहीं बनेने रहबे त हमर मूड गरमायल त देबो 2 चटकन घीच के चल ले नहीं रात तू। केना 2 चटकन दे के हम त जाइ छी चूल्ही में लेवा लगा देबो। के एक बार कह देलियो नहिरा नहीं जाय के हो त नहीं जाय के हो, कान खोल के सुन ले दुन्नू कान। हां, धलल को बीमारी की नहिरा जाला बीमारी धलल को तोरा। हमरा तोरे लगे कथी भी बीमारी धले ने है। धलो ना, हम जाइ छी तो सुन ले। आ नहिरा नहीं जे खाना उना बना के रखने रहिए से हम देखबे करबो केना नहीं जाइ छी। जो तू भनसा हम क क दै छी ऊंच के पीढ़िया पर। आये कनिया बैठल छियै, काम धंधा अभी तक नहीं केलन। देखियौ त बौआ भूखले गेल हन दूरा पर, खाना नहीं बना के दऽ सकै छै की? आ हिन कथी करै छथिन बैठ के? दैया के दैया त अहाँ के कहे के की मतलब कि हम ही नौकरनी बन के करत रहू? अहाँ के त लोल पर लोल नै बैठैया आ ठोर पर ठोर नै बैठैया। त जहिया से हम एली तहिया से त हम करते छी, आब एलै इहो त करक। एक अहाँ के की 2 महीना ने हमरा होलन ऑपरेशन के। अहाँ त ऑपरेशने भ के बैठल छी एते दिन से। लैट क देखै छी छोहारा हो गेली, पहिले जे शादी क के जे यह मोटायल छै। यह मोटायल छल त हमहु शादी क के आइली त गोर भुभुक का छली, लाल टप टप छलिय। त काम धंधा नै करबै त केना नहीं करबै? हम नहीं जाइ छी। त हम अहाँ के नौकरनी छी? अहाँ के के कहिया करला? हम नहीं भनसा भात करबै। नहीं करबै त के बनेतै? हम अकेले करबै। बनाऊ ना अते का यार, हमरा 2 महीना ने भेल हन बच्चा के ऑपरेशन के। डॉक्टर कहलक नहीं चूल्हा तर बैठेला, नहीं केकरो ज्यादा बाहर भीतर करेला, नहीं काम करेला। 10 गो बियाह होला नहीं त कैला बियाह छी खत। तैया हम 4-4 गो गाय के कुट्टी सानी भोरा के लगाबे जाइ छी 4 बजे से। हां त डॉक्टर कई बेसी बालो बच्चा नहीं लिएला त कैला 2 साल पर लै छी। घर में झगड़ा हो रहल। ये ले ले कथी घर में होय है के? भूख लागल, खाना दे ना। देखी खाना पीना नहीं बनल कहिया हे भगवान। ये देखियो कोना भचिया बाप के करिया जी खो यह कम जे महारानी गरम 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 रोटी बना बना के देने हो। भौजी त भात के टोकना नहीं उतारले अखन तक। आए समझे उतारने नहीं होय, भरि गाम घुमल होय बिलौकी मांगल आ भनसा कर के लूर नहीं हो। ओ जकला दू दू ता चंगाल छै ला भौजाई लतन देख के छोट ननद भनसा करतै। खाना पीना नहीं बनेबी चप्पल ले चप्पल लोल पर लोल ने बैठ केना कत गुजरै ससुरा में बचिया हमरा 8 साल 10 साल शादी के होलन जब भी तक हम दाई के कहियो कहलिए एगो फल उठैला गोई गाली करी ऐ दाई ई त बसा के धो हमरा देली 10 साल हो गेलै बियाह के 2 गो बच्चो होले कभी हम अहाँ के कहली कनी हेगलो गाड़ी जाउ त कभी कहली भौजी एकटा नून नहीं मांगे छी हमरा से भौजी ने मांगिया त हमहू नहीं मांगू हम सब के एकरा नौकर देखियो बन के मुँह में रहवाली ठक छी न मालकिनी थी मालकिनी छी अखनी भैया तैला दाऊ त थाक चलिए पेटी लगा के पलंग पर सुत रहिए त सुतम नहीं त काहे ला नहीं सुतू त लोक ला सुता जाय छी धोछी के दल माल के तू ही छ धोछिया ही मंगल जा खाइ ला दाई सुनू ना खाइ ला दे ना भाग जय जा कन्या ओते ना कन्या कन्या कथि अहाँ कहने छी साइलन सुतेला कोई मना करे है टाइम टेबुल सुते है लोग कामो धंधा करे है हम घर करै छी जाउ ना करू के गाना भैया ला सुते या 10 साल से त हम कहबे नहीं करे है कथु कन करै केन धोछी के आ बेटी कहाँ दुनाई हमरा पैसा दे पारले छी बिस्कुट छीन के खा पारले हमरा जी कतऽ खाइ से लोल एतै? दाबि हमरा के अपने अपना देखै छी सर सरनी से बम बीटा सटि गेल हन जे अभी तक नहीं ले ली हन बाप रे पारले घर में जी लहे के मन नहीं करैया नहीं रहे के मन करे त के खाइया रह जाउ ना जत मन एता त आइए देखियौ दाई हम बचल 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 हमरो धक्का मारे है देखियौ ना धक्का मारे ही तना बुझाई जबरदस्त मर्दनिया मौगी मर्दनिया है ई तते तू है हमरा तू है का अंगना में ना हम जाइ छी दूले पर चल ले जो जता जाय के कथा मोर ढ जइए मोदी हमरा मारे ला कोई दीदी आहे कमा के खिबै छै ओकरा हां त हाँ? खिबे नै छियै 2 बरिस बियाह कने भेल एगो बाल नहीं बच्चा भेल घर ने नौकरनी बना के रखने हब तोरा बाप के कमाई खाई दियो जे मोरे ला कोई हां हम बाप अपना शांति तहा बाप के कमाई खाई छी। संति शांति तहा बाप के कमाई हां संति डहा बाप के कमाई खाई। बिस्कोची में सब नाम जन छी शांति तहा के देखियौ तो दाई यै मरे ला शांति तहा के बेटी छी शांति तहा की बाबू हमू नै अब खाना बनाबै ये ये की भेलै खाना के? गिरा दे के की भेलै के करे छै देखी ना बाप जे होइला त खाना पसारने है हमरा चलते तेते थोबला खेने रहू तू हां हाँ? हम भेलियो त केते बोतो के काट देलू ए बाली बोतो त 75 गो छले आ ई धोचिया डलबल हमरा मोले ला कोई लोल बाकी त खाली खाई खाई करे कन बाबू तोरा बाप के खरीदी खाइ छियौ या छोटकी खाना नहीं बनेता त हम हमू नहीं नहीं बनेबै बनेबै, कहि हम केकरो दै छी। बाप के नौकर नहीं छियै जाउ ना त खाना बनाबै ला झगड़ा होय है जब ना त की भूख लगल है हमरा एका भूख लागलै आई मांगे खाना बना खाना बना वहां खाना बना हम नहीं बनेबै बाबूजी से कहि दै छथिन तूने बना लेथिन अपने किया ना हम बनाबै तेना के बेटी भऽ गेलै एकटा टहल नहीं करै बाप थे नीक तू शांति था था ना तू शांति थी हम मां के खोद के लिए आवा हां त एकरा मौके तब से अपन अपन रास्ता ढल रास्ता धले त सही बात कहै छी बेटी क्या पूछते बूढ़ में आई 84 साल भऽ गेलै आ माय लऽ आब बाजी के हन कदर दिल्ली आई के लाज नहीं होया एहन बात बाजै छी हमर दिन बेटी राति कोई बात शौक नहीं सिंगार बात हई नहीं बाबू हुमत हुमत के दूध चुन के ने न मरलक हां मौगी ऊ आई अगर के बाबू थोड़बे चले आई के लाज नहीं होया मारलियै। मारिया आ आहो कोन ढंग के जकरा रहते बेटी पुतहु बाल बच्चा दाई। बेटा पोती से जेते बियाह करे ला छोड़ दिए ना त बेटी पुतो छेवानी कर दी मुदरे रे रोत देखी ना खाली बाजी के ना सुनू ना। हई कहई धिया-पुता अहाँके छी की है, एक साल, कहई दू साल धिया-पुता तऽ छी सएह घर लोल जेबे पर लोल करब। नहीं बैठे अहाँ नहीं बनाबै खाना नहीं नहीं बनेबै नहीं चल दलान पर हम सिनेमा तोर में 10 गो रुपया रखने छियो तोरा दो दो बिस्कुट खाइ ला पड़ले छी खा ले हाँ एक दिन आ भाई के लिए हाथ दे भांग था करिए दूरी में हाथ दूरी आहे हम कोनो चुल्ही में पैसा चुल्ही में लगा देबै ई नहीं बतेतन त हमू नहीं बनेबै हम केकरो बाप के नौकर नहीं छियै वो देखो बड़की त थैले गेलै अब चल। कर देखो हम तऽ बैठल रहबै पैसा आ हम कोनो पंचायती में खा लेबै देखो त नाक में पोता रे हाथ गई, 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 चल, गई छी। पोता दे आब हमरा तो ठीक है पोछे पर तो हमरा गधा टा के भऽ गेलै बाप से पोटा पोछबै तोले बाप देख के बाप थी हमर आई हमर बेटी है तो हम नहीं पोछबै त के पोछतै जब तक बिस्कुट खा के देख जो पेट में अगर हिट लागि जाय कना हाय चुप रहू अहाँ से देखबे कर फेर भात मांगै भात मांगे अहिना खाना कहियो नहीं बनैये सब दिन बाबू 20 रुपया देते पारली दिखाइला हाँ जो खो मुँह ने हु राखि देबू ई घर में ई मर्दवा हमरा साफे ने टेरी आई घर में हम लीला कइये के धो दै छियै तब ई मर्दवा ने चूल्ही रहतै आ ने ई जेठकी मौगी है से भनसा कऽ के खियाइत जाइ छै चूल्हे पर झाड़ा फिर दे तब मर्दवा के बुझतै। बाप रे बा ई जल्दी निकालना क्यों देखो नहीं ले हो दीक्षा भनसे नहीं होती। अब एक बेर दिन आरो तब होती ठीक। बाप रे बाप देखक त ई मौगिया छले हमर छोटकी दियादनी जल गे कहै हम खाना ने आइ एलियै खाना बनबै त के सरदुआ के जनमल सब जाके कुत्ता जकाँ छेड़ देलकै हन। अब हम खाना कथी पर बना के दियै? जा भौजी। हाँ जा ई की देखै छियै दाल केना उधिया देलियै? दुर्जा बौआ ई दाल उधियाल है। है देखो दियै बजर खसुआ जनमल सब देखै छियै है त चलि गेलै। बाप रे बाप त खाना उना नहि बनेलियै? बात ये जे अहाँके घर वाली तऽ कहलक कि हम खाना बनेबे नहि करबै बनेबे नहि करबै। बाप रे हमरा तऽ भूख लागल। हम कहलियै अहाँके कनिया पितायल है कन अहाँके बहिन अलगे उ लेढ़ी चिचिया चले खाय ला बाबूजी अलगे खाना मांगे चले। ई एलियै खाना बनबे तऽ देखै छियै ई के हैक देलकै गहाइने गहाइने महकै है कन। छी गे ई के हैक देलकै अपना घर में? हम ही हैक देलियै बाबूजी हम ही हैक देलियै। देखथिन तऽ देखथुन त कथी ई के है गे के भाग गेल हन? सब पता है के हगला कहिया। अहाँ के कहे के की मतलब हम हैक देलियै हन? नहीं नहीं ओ भौजी हैक देलकै। ई गांव घर में जे हमरा जे लोग भौजी हगलैया लेकिन ई भौजी नहीं हगलैया तोहर माला नहीं हैक देलको। बाप रे हमर कनिया हैक देलकै? उ के मां जाय गेल दाय हम जाय से दोसरा के तुरा हमरा अभी लाय दियो का पहिले। आ ये हिनकर घरवाली हैक देलकै। हां की कहते बाबू बाबू आय भोज पानी बार देत हमर कि फन्ना के पुतौ जे चूल्हे पर आ गया। रुक जा बाबू तू तूफान हो तोरा है तो फिर के ऑपरेशन भेजो। बाबू तू किया बदैत के तू नहीं बादा है तो फिर के ऑपरेशन भेलो का ई सब तोड़ ले ई सब तोड़ बैठू त नहीं छोड़ते हमर टाका। आइए आ हैक देलियन चूल्ही पे जे कहया कन बाबू आ बहिना बहुत जाय जे कहया हमरा देखि त बाबू हैक देलकै हन। अहाँ का तो सब मुहने का कहैया बाबू गे का कहे के हम मंगलियै के क्या भाई बा करती तो नहीं होगे हम हैक देलियै तो नहीं हकिया। हां हम हैक देलियै। बात हमर बेटी कहियो ना झूठ बोल रहा है। चश्मा पहिर कहियो ना ये ना बाबू। डॉक्टर बाबूजी देखथिन हमार से कुछ कहलखिन कहलियन हां। हां चुप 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 कहै दियो ना तोर टाका बिना तोड़ ले ई सब तोड़। अब बुझा ई सब टाका भैया पूरा दुनिया अगर तोरा भरोसा नहीं छो 1 लाख कहू कि अपन भाई लेके खिलिया खाता ना त तोला ना त तोला माथा पर हाथ रख के खिलिया खाता। हो त भाई लाए क्रिया के हमने अगली कही ना ओकरा बाप लगा के खैती क्रिया तू कोना से बूढ़ हो भगल मर जते। बाबूजी ई नहीं बोलथिन अब एको महीना न होले बाबा सिर के टाका के टूट जते मगनी में। खा त हमर कसम के पहले हम अहाँ के कसम खाओ हैक देलियै कथि कहले भाई बोल की ये हैक देलकै? ये बात बेटी हमर झूठ है बोल रही है। पहले हमरा पूजा करू पूजा पूजा करू पूजा करी करते ने पूजा त करते ने पूजा। अहाँ हमरा कलानी नहीं रगैल तेला हैक देलियै। ये धचिया ई चुड़िया में मिलत हो गेल। धचिया हमरा नहीं रानी रहे ते कते बोलत बोलत हमरा सारी दर्द होय लागल है। बाबूजी है नहीं रा जेबे है छोड़ छोड़ नहीं रा जेबे चल जेबी नहीं चल जो नहीं रा आए के बाद योजना में नहीं है हम नहीं जबाओ हम नहीं अपन चल जतू हम नहीं जबाओ हम नहीं जबाओ तोरा नहीं जेबे नहीं जगह छी गे दयो ना लोग कनिया बन के दो ना दो ना आप साथ रख चूली में हमरा सार दो ये नहीं रख चूली में ना जा छी रह जा जा छी जाइबा तो ये जो हकनी के खिनरी कहियो नहीं आई है। बाप रे बाप बाबू हो बाबू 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 दर्द होय लागल रे एते बजा देलको से बाबू। हां तू ना ना हम अपना ठाकुर देबै ना त खाना नहीं बनावे के बोलत त हम ओइ ना चूली में रख देबै। पानी कहीं तोरा ई सब नहीं करे के बाबू हो हो बाबू सुना ना आप तो चल गेले अब कहियो कहलिए नहीं आबेला एकटा बियाह करा दी हमरा। आज तू जब सुधर जतू ना आज तो का नहीं ना जाय के मन छै एक से दू दिन वो अपना नहीं रख चूली में हकते कि ओकरा खतबना बाहर से धार देते आ ये झाट के बेलगा त तू देखी ना खाली उ ये बेटा करता ये है चलो के रखते वन घर हमनी के बाबू बाबू हम आबे छो कनी झा लग गेला बाबू। नहीं रे सर दर्द करे त बोला देले से। अरे चलो चलो हम तोरा से सायर देबो जल्दी। हां सुनो ना की बोलू ना गु काट के फेंक दिया ना। की करबे आब त काट ही पड़ते। आइए दाई एकरा कहै थी दवा ना के फेरी थोत दिया दिन के गु के थोत बर दिया दिन काट के फेंका पेपर में आउट होगा। ई देखियो दीछी तो। दीछी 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 फिलिम दीछी दीछी दीछी। लोग को की कहते चूल्ही हगनी कन्या, चूल्ही हगनी कन्या। हाँ भूख लगे रे बड़ा जोरे, बिस्कुट खैली तो दू बेर धारा फिरली फिर खाली हो। सुनू ना हाँ। हम तो मौगी तो झूठे कहलिए कि हमर सेरोलैक्स हॉर्लिक्स बॉम्बिटा सठि गेल हन। हाँ। चलू ना हम घर में रखने छे दुनू आदमी खायब। ये भौजी आ त खूब पलंग पर चुरा चुरा के खाई थी। देखिए आखिर नौ नदी के करै से नहीं कहबै। हाँ तेता ठीक ते चलू, चलू। बाप ले खेती आउ ना। थी।